जय मिथिला। हम राघव मिश्रा अहाँके अपन चैनल मिथिला की बात पर अहाँ सबके स्वागत करै छी। हम एखन सुट्ठीमे छी जे खजौली ब्लॉकके अन्दर पड़ैत अछि आओर तेना हमरा पता चलल कि एतऽ मेन्टिनेन्स भेल छलै इसकुलके। ताहि मेन्टिनेन्समे ई निजी एकटा देवाल इसकुलके पड़ल छलै, लगभग बहुत पुरान देवाल छै। आओर ई देवालके एकर बाद तोड़िकऽ अहाँ देखबै ई देवाल ओतऽसँ छलै, ई देवाल एतऽ तक। लेकिन एतुक्काके प्रभारी इसकुल प्रभारी शैलेन्दर जी ओ कहलखिन तऽ कहलखिन ई देवालके ईंटवा तोड़िकऽ एहि रूम सबके मेन्टिनेन्स भेलै। खिड़की टूटल छलै, ओतऽ मेन्टिनेन्स इएह ईंटवा लगाकऽ भेलै। आओर हम जेनाकि अहाँ सब देख रहल छियै कि ई खिड़कीमे ईंटवा पड़ल यऽ, उहे देवालके तोड़िकऽ ईंटवा पड़लै। लेकिन एना नहि होइके चाही, एकर जगह नया ईंटवा पड़ैके चाही तेने चला। आओर ऊपरमे अहाँ देख लियौ, तेना कतहु कतहु नहि होइ छै चिपकारी, ओ मारि देने छथिन। तेना दरार फाटल छै ई बीचवला रेलिंगमे, ओतऽ देखियौ ई तोड़िकऽ हिनका बनबैके चाही। लेकिन मेन्टिनेन्समे ई चिपका देने छथिन मात्र नामके लेल, आओर कोनो ई काम नहि केने छथिन। आओर कैमरामैन सब कनि इम्हर एबै, कनि कहबनि कि ऊपरका सब देखेथिन। ई सब मेन्टिनेन्स नहि भेलै, एहि लए नहि कोनो बात छै, रूम बढ़िआँ होइके चाही। लेकिन हमरा एतेटा दिक्कत भेल कि निजी देवाल ई छलै पड़ल इसकुलमे, ई देवाल छलै, लेकिन ई देवाल तोड़िकऽ किया ई एतऽ ईंटवा लगेलखिन? एहिके लेल हम एतुक्का वार्ड नंबर 9 के वार्ड सदस्य देवशंकर चौधरीके आग्रह करबनि, एहिपर बहुते जल्दीसँ जल्दी आबिकऽ ई विद्यालय प्रभारीके पुछथिन कि अहाँ देवाल किया तोड़लियै, आओर बहुत जल्दी एहिपर निदान हेतै, ई हम अहाँ सबके विश्वास दै छी। आओर बहुते जल्दी निदानो मिलतै। तेना कि देख रहल छी विद्यालयके दुर्दशा छै। एखन समय अहाँके 2:15 भऽ रहल यऽ, लेकिन विद्यालय बन्द यऽ। एकर आब की कारण छै से तऽ हमरा नहि पता। एहि लए सुनै छियै जाति जनगणना होइ छै, ओहिमे दऽ देने हेथिन नीतीश कुमार। मास्टर सब पढ़ेथिन, ई जनगणना करथिन। बस हम एतबी कहब अहाँ सबके, जय मिथिला। हमर चैनलके लाइक करू, फॉलो करू, आओर यूट्यूब चैनलपर देख रहल छी तऽ चैनलके सब्सक्राइब करू, आओर शेयर केनाइ नहि बिसरबै।